नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। दस से विदा भीतर राजनीतिक सहमति हैत माओवादी अध्यक्ष प्रचण्डक विश्वास। महोत्तरी जिलाक सोनामाई शक्तिपीठ में आइस भूत मेला शुरू। सर्लाही में अगिलगी लाखों मोल बराबर के क्षति। संविधान सभा पुनर्स्थापन व्यर्थ रहल कांग्रेस सभापति कोइराला कहब। बॉलीवुडक प्रोड्यूसर आ डायरेक्टर यश राज चोपड़ा के आइ निधन आ किंगफिशर एयरलाइंस के लाइसेंस रद्द। नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दसैँ विदा के समय भीतर राजनीतिक सहमति हैत बतौने छलखिन। आइ अचानक सिन्धुपाल्चोकक सुगुटे पहुंचल अध्यक्ष प्रचण्ड राजनीतिक गतिरोध अंत्यक लेल अपने अगाडि बढ़ब बतौने छलखिन। लेल बतबैत प्रचण्ड दसैँ के पूर्व पहुंचल छलखिन। अर्जोटा सीता दाहाल अंगरक्षक आ निवारे के सदस्य सहित सुगुटे पहुंचल छैक। अध्यक्ष सहितक टोली आइ अरनिको 21 रिसोर्ट के साइड त्रिवेणी धाम में रहल बनायल अछि। टोली के भोर माओवादी प्रवक्ता अग्नि सापकोटा के फूलकोट गामी 9 विषय में रहल लंबा घर में भोजन करके आ दिन भर कार्यकर्ता संग भेटघाट पश्चात काल्हि साँझ राजधानी फिर्ता होबा के कार्यक्रम जनौलक अछि। महोत्तरी जिलाक सोनामाई शक्तिपीठ में आइ भूत मेला शुरू। सोनामाई गाविस 4 में अब सोनामाई मंदिर परापूर्व काल से भूत मेला के लिए प्रख्यात मानल गेल। जारी भूत मेला में हजारों दर्शनार्थी सबके भीड़ रहल करैत अछि। काल जादू टोना आ दैन जोग पड़ि जीवन मृत्यु के दुधार में पड़ल सोनामाई के शरण में अयलाक बाद ठीक होबा के जनल अछि। देवी के मंदिर में विभिन्न गतिविधि के संगे संग खेलैत देवी दरबार धरि पहुंचलाक बाद पीड़ित सब ऊपर माता के दृष्टि पड़लाक बाद ठीक होबा के अपन अपन घर घुरल पुजारी नवल झा जानकारी देने छलखिन। मेला में धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही, रौतहट सहितक नेपाल के हेटौड़ा से आ भारत के पटना शहर धरि के हजारों पीड़ित महिला आ पुरुष सब पहुंच रहल स्थानीय वीरेन्द्र यादव जानकारी कोने छलखिन। सर्लाही खरकठवा में अगिलगी भेल अछि। अगिलगी के कारणे सर्लाही के हरकठवा वार्ड नंबर 6 निवासी शंभू पजियार आ संतोष परियार के घर जरि कऽ नष्ट भेल अछि। अगिलगी में टीवी, रेडियो, धान चाउर सहितक लाखों मोल बराबर के क्षति भेल अछि त आइ दुपहर अचानक विद्युत शॉर्ट भऽ कऽ आगिलगी भेल छल। आगि के स्थानीयवासी सभक सहयोग में नियंत्रण में लेल गेल स्थानीय अर्जुन कुशवाहा जानकारी देने छलखिन। विजयादशमी का शक्ति तिथि के दिन धूमधाम एवं श्रद्धा भक्तिपूर्वक बेलतोरी के कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। एहि अवसर पर विभिन्न शक्तिपीठ सब में बेलतोरी के कार्यक्रम कयल गेल छल। जनकपुरक राजदेवी मंदिर से गाजा बाजा के संग राजदेवी मंदिर के प्रांगण से निकलल श्रद्धालु बिषहरा पोखरि के पुरवारी भीड़ स्थित बेलक गाछ पहुंच के बेलतोरी केने छल। जनकपुरक विभिन्न शक्तिपीठ सब में पूजा पाठ करवायल भिनसरे से श्रद्धालु भक्तजन सबके भीड़भाड़ देखल गेल छल। प्रमुख शक्तिपीठ राजदेवी मंदिर सहित बोधी माई, अमरखाना माई, विद्यापति चौक स्थित दुर्गा मंदिर, भमरपुरा चौक, रामानंद चौक, रजौल, कदम चौक सहित विभिन्न स्थान सब में श्रद्धालु भक्तजन सबके देखल गेल छल। एहि अवसर पर नेपाली सेना के एक टोली 7 तोपक सलामी समेत देने छल। दशमी अंतर्गत आइ सप्तमी तिथि दिन नेपाली परंपरा अनुसार घर घर में फूलपाती भितराउल जा रहल अछि। दुर्गा भवानी के प्रतिमा राखल गेल में 10 घर में फूलपाती के शुभ सहित रूप में ऊख, अदुआ, केरा के गाछ, धानक वाला, बेलपत्र, अंदरीम, अञ्जयन्ती, अशोकक पात अन्य सामग्री सहित विधिपूर्वक भितराउल जा रहल अछि। नेपाली कांग्रेस सभापति सुशील कोइराला जनमत नयाँ निर्वाचन के पक्ष में रहलाक कारणे संविधान सभा के पुनर्स्थापन व्यर्थ भेल बतौने छलखिन। दशमी मनाब अपने गृहनगर नेपालगंज पहुंचल कांग्रेस सभापति कोइराला कार्यकर्ता सब संगक भेटघाट के क्रम में बातचीत करैत नयाँ निर्वाचन के पक्ष में जनमत भेलाक कारणे प्रमुख दल सब बीच नयाँ निर्वाचन में जाय के सहमति भऽ चुकल दावी समेत कयने छलखिन। ओ कांग्रेस संविधान सभा पुनर्स्थापन के लेल तैयार नहि हैत बतबैत माओवादीक बहकाव में नहि लागऽ समेत आग्रह कयने छलखिन। श्रम तथा रोजगार मंत्री कुमार बेलवासी देने राजीनामा प्रधानमंत्री स्वीकृत कयलक अछि। नेपालक अंतरिम संविधान 2063 के धारा 38 के उपधारा 8 के खंड के क बमोजिम मंत्री पद से राजीनामा देने स्वीकृत क वो सम्हारित आबि रहल श्रम तथा रोजगार मंत्रालय के कार्यभार संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री पोस्ट बहादुर पोखरी सम्हारजका तोखने प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय जनौलक अछि। राष्ट्रीय जनमोर्चा के केंद्रीय अध्यक्ष चित्रबहादुर केसी सामाजिक सद्भाव अक्षुण्ण राखऽ के अभियान में लागल सबके आग्रह कयने छलखिन। विभिन्न तत्व से सामाजिक सद्भाव के आँच पहुंचल जगह क्रियाकलाप भऽ रहल बतैतो एहि प्रति सबके सचेत होबय पड़त बतौने छलखिन। रूपन्देही के कठरिया 8 दीपनगर स्थित जनभावना माध्यमिक विद्यालय आयोजना के शुभकामना दान कार्यक्रम में केसी सामाजिक एकता सद्भाव से मात्र विकास संभव रहल बतौने छलखिन। नेपाल विद्युत प्राधिकरण आइ से लोड सेटिंग घटाबऽ लागल अछि। नेपाली सबके महान पाबनि दशैं के मध्यनजर का आइ से कार्तिक 13 गते लोड सेटिंग के समय घटाबऽ के निर्णय कयल गेल विद्युत प्राधिकरण जनौलक अछि। प्राधिकरण के अनुसार आइ से 13 गते धरि तक के लेल सप्ताह में 18 घंटा मात्र लोड सेटिंग हैत। सप्ताह के 5 दिन 2-2 घंटा आ 2 दिन 4-4 घंटा के दर से लोड सेटिंग करऽ के निर्णय भेल प्राधिकरण जनौलक अछि। साप्ताहिक पातो 4 निवासी कृपानंद चौधरी एखन अपन पुत्री के न्याय दियाबक लेल विभिन्न निकाय समक्ष पहुंच रहल अछि। अपन 20 वर्षीय पुत्री परिणीता के गामक डाकनेश्वर मंदिर में पूजा करऽ गेल समय किछु स्थानीय व्यक्ति सब दायनक आरोप लगबैत पूजा करऽ नहि देला बाद चौधरी न्याय के खोजी में लागल अछि। अपन पुत्री के मंदिर के परिसर में दुर्व्यवहार आ मारपीट समेत भेलाक कारणे दोषी के कार्रवाई करऽ चौधरी मांग कयलनि अछि। गाम में रहल इलाका प्रहरी कार्यालय पातो में पीड़क विरुद्ध जाहिरी देला बातो लेबा नहि माने संचारकर्मी तथा मानवाधिकार कर्मी सबके चौधरी बतौने छलखिन। न्याय खोज अपन पुत्री संग सदरमुकाम पहुंचल चौधरी शुक्र दिन मंदिर में पूजा करऽ गेल परिणीता के मंदिर परिसर में रहल विपिन चौधरी, दुर्गानंद चौधरी, गीता देवी चौधरी, पिंकी चौधरी, बसंती चौधरी आ नीलम चौधरी लगायतक व्यक्ति सब दायनक आरोप लगबैत मंदिर में पूजा करऽ के नहि मिलत कहैत मारपीट कने उपराग व्यक्त कयने छलथि। नेपाल पंचांग निर्णायक समिति एहि बरखक दशैं के टीका के शुभ समय भिनसर 11:22:29 में रहल बतौलक अछि। समिति आगामी कार्तिक 8 गते बुध दिन भिनसर 11:22:29 में टीका के शुभ समय रहल जनौलक अछि। देवी विसर्जन के समय भिनसर 10:35 में रहल समिति उल्लेख कयने अछि। एहि वर्ष घट स्थापना के शुभ समय भिनसर 11:07 में रहल बुझबा में आयल अछि। समिति के अध्यक्ष प्राध्यापक डाक्टर माधव भट्टराई कार्तिक 8 गते बुध दिन भिनसर 9:35 में दुर्गा विसर्जन आ 11:29 में दुर्गा भवानी के टीका प्रसाद ग्रहण के उत्तम समय जानकारी देने छलखिन। एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल दशमी के बाद वर्तमान सरकार बहिर्गमन के लेल सड़क आंदोलन करऽ के बतौने छलखिन। नेकपा एमाले 15 नंबर वडा कमिटी काठमांडू में कयने शुभकामना आदान कार्यक्रम में खनाल वर्तमान सरकार सहमति के बाधक रहल कहैत दशमी के बाद आंदोलन कयल जायत बतौने छलखिन। ओ वर्तमान सरकार विरुद्ध के आंदोलनक लेल तैयारी अवस्था में रहल सबके निर्देशन देने छलखिन। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा संविधान जारी करऽ लेल संविधान सभा के पुनर्स्थापन करऽ पड़त बतौने छलखिन। हाम्रो मित्र युवा समूह आइ राजधानी में कयने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में देउवा दल सब बीच संविधान निर्माण के बाँकी विवादित विषय में सहमति कराइत संविधान जारी करऽ के लेल संविधान सभा के पुनर्स्थापना करऽ पड़त बतौने छलखिन। ओ संविधान सभा से संविधान जारी कयलाक बादो ताजा जनादेश में जाय सकबाक सेहो बतौने छलखिन। प्रधानमंत्री भट्टराई के राजीनामा मुख्य समस्या नहि रहल कहैत नेता देउवा दल सब बीच सहमति के लेल सही बात पहिचान करऽ पड़त उल्लेख कयने छलखिन। देश के संकट से निकास देबाक लेल दल सब कुर्सी के बाहर राखि वार्ता आ विमर्श करऽ पर देउवा के कहब छलनि। कार्यक्रम में कांग्रेस महामंत्री प्रकाश मान सिंह देश में संकट जारी रहल मौका देख सत्ता लंबा करऽ चाहि रहल आरोप लगौने छलखिन। संविधान सभा के विघटन आ पुनर्स्थापन दुनू के बात करऽ वाला एकीकृत नेकपा के द्वैत चरित्र के कारणे सहमति होबऽ नहि सकल हुनक कहब छलनि। कार्यक्रम में राष्ट्र आ समाजक लेल अपन क्षेत्र से योगदान पहुंचाबैत आयल संघ संस्था के सम्मान कयल गेल छल। फोरम गणतांत्रिक के नेता एवं संचार मंत्री राजकिशोर यादव मधेसी मोर्चा संहिता के विषय के छोड़िकऽ कोनो राष्ट्रीय सहमति नहि करऽ के बतौने छलखिन। ओ संहिता मधेस आंदोलन के उपज भेलाक कारणे मधेसी मोर्चा ई एजेंडा कोनो भी हालत में नहि छोड़त बतौने छलखिन। मंत्री यादव एखन मधेस के दल सब विभिन्न समूह विभाजन भऽ कमजोर भेल अवस्था में संहिता बाहेक के संविधान जारी करऽ के प्रयास में दोसर दल सब चलखेल शुरू कयने आरोप लगबैत संहिता के विषय में मधेस विभाजन नहि भेल जिक्र कयने छलखिन। यादव मधेसवादी दल सबके सत्ता लिप्सा के आरोप लगाबऽ वाला कांग्रेस एमाले खुशी के लेल सरकार के विरोध कर रहल आरोप लगौने छलखिन। बॉलीवुडक प्रख्यात प्रोड्यूसर आ डायरेक्टर यशराज चोपड़ा के आइ साँझ निधन भऽ गेलनि। लंबा समय से डेंगू रोग से पीड़ित चोपड़ा के आइ मुंबई के लीलावती अस्पताल में इलाजक क्रम में निधन भेल छनि। थप जानकारी के संग सहकर्मी देवानंद मेहता। बॉलीवुडक बेमिसाल प्रोड्यूसर आ डायरेक्टर यशराज चोपड़ाक आइ निधन भ गेलनि। 80 वर्षक चोपड़ा डेंगू रोग से पीड़ित छलनि आ हॉस्पिटल में हुनक इलाज चलि रहल छल। चोपड़ा के निधन से पूरा फिल्म इंडस्ट्री में लोरक धार बढ़ि रहल अछि। किंग ऑफ रोमांस के नाम से प्रख्यात चोपड़ा के जन्म लाहौर में भेल छलनि। असिस्टेंट डायरेक्टर से काज शुरू केने चोपड़ा यादगार फिल्म सब बनौने अछि। मोहब्बत बड़े काम की चीज है, काम की चीज है। 1973 में यशराज फिल्म नाम से अपन प्रोडक्शन शुरू केने चोपड़ा कतेको सुपरहिट फिल्म संगे कतेको सुपरस्टार के समेत हिट बनेने छलथि। लगी आज सावन की फिर वो झड़ी है, वही आग सीने में फिर जल पड़ी है। लगी आज सावन की फिर वो झड़ी है। 1975 में चोपड़ा द्वारा निर्मित फिल्म दीवार से big boss Amitabh Bachchan angry young man के नाम से प्रख्यात भेलनि। सोनी तेरी चाल सोनी वे, लगती कमाल सोनी वे, मेरी मखना मेरी सोनी है, मर जावा है तेरे बिन वे। सोनी तेरी चाल सोनी वे, लगती कमाल सोनी वे। एक के बाद एक सुपरहिट फिल्म देने चोपड़ा 1993 में आयल फिल्म डर से शाहरुख खान के सेहो कामयाब बनौने छलनि। जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हाँ कर या ना कर, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण। किछुए दिन पहिने अपन 80म जन्मदिन सेलिब्रेट करैत चोपड़ा अपन रिटायरमेंट के घोषणा क के सबके आश्चर्यचकित क देलनि। दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है। हुनक जब तक है जान अंतिम फिल्म रहल अछि, जे फिल्म रिलीज होबय से पहिने वो ई दुनिया छोड़ के चलि गेलनि। जब तक है जान 13 नवंबर के रिलीज होबय जा रहल अछि। किंग ऑफ रोमांस के निधन से हुनक चाहवाला सब निराश भेल अछि त हुनक मित्र महेश भट्ट, अनुराग कश्यप, मधुर भंडारकर, बोमन ईरानी सहितक फिल्म इंडस्ट्री से जुड़ल व्यक्ति सब दुख व्यक्त केलनि अछि। धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, हो ऐसा देश है मेरा। भारत में दोसर आदेश नहि आबद है किंगफिशर एयरलाइंस के लाइसेंस रोकल गेल अछि। डीजीसीए के अनुसार लाइसेंस अस्थायी रूप में बंद कराओल गेल जनाओल गेल अछि। किंगफिशर अपन वक्तव्य में कर्मचारी के भेल विवाद समाधान भेलाक बाद फेर उड़ान शुरू करत बताओल गेल अछि। एक रिपोर्टक अनुसार कंपनी के 8,000 करोड़ रुपया घाटा के सामना करऽ पड़त अछि त 7,500 करोड़ से बेसी कर्जा रहल अछि। कर्जा तिरऽ लेल कंपनी कोनो कदम आगू नहि बढ़ौलक अछि। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 29 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। दशैं भीतर राजनीतिक सहमति हैत माओवादी अध्यक्ष प्रचण्डक विश्वास। महोत्तरी जिलाक सोनामाई शक्तिपीठ में आई से भूत मेला शुरू। सरलाही में आग लगी आ लाखों मोल बराबर के क्षति। संविधान सभा पुनर्स्थापना व्यर्थ रहल कांग्रेस सभापति कोइराला कहब। बॉलीवुडक प्रोड्यूसर आ डायरेक्टर यशराज चोपड़ा के आई निधन आ किंगफिशर एयरलाइंस के लाइसेंस रद्द। एहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होते। समाचार कृषक सम्पूर्ण सहकर्मी के संग हमरा सन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। सुनो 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 सुनो। अरे भाई की सुनू? हट कर सुनो, आजा हट कर सुनो, पल पल के खबर घर बैठल